सरपंच साहब, ये कोई आयल अपने लग। के छियौ? हरिलाल जी यौ? हाँ यौ। आउ आउ, की बात? अरे बाप रो बाप यौ, जुलुम कऽ देलक यौ। की भेल यौ? यौ, सबटा हमर ई जे उनटले जमीनो हमर बैरो पीट के चलि आयल अपने लग। आ देखियौ केहन तत्परता से बैठल ये चाहा लगियौ। सरपंच साहब, ई जे माने एते भागदार करैत आयल से तऽ पूछू नहि। सभटा माने ओ कहै छथि हमर जमीन छी आ हम कहै छियनि हमर जमीन छथि। आब ई अहीँ कहू, फैसला करू जे ई जे कहै छै जे हमर जमीन छी, से तऽ अहाँ आर यदि देखने हेबै तऽ देखने हेबै आ नहि देखने हेबै तऽ अहाँ आरके बूढ़ा आओर सरकार सब देखने हेता ओहि जमीनके जे ककर छियै, ककरा नामसँ छै, आ ताहिके लऽ कऽ कपड़फोड़ी करै लए तैयार भऽ गेलै। यौ, तऽ अहाँ जे पहिले एलियै तऽ हमरा ई बात कहाँ कहलियै जे झगड़ा भेलै, मारा पीटी भेलै? हे यौ, हम जे अहाँ लग बजिते छलहुँ हँ, माने बजै लए छेबे केलहुँ कि ताबे बीचमे इएह धड़फड़ा के आबि गेला। आब एकरे बात अहाँ सुनि लेलियै, हमर बातके कोनो माने निर्णय नहि भेल। साहब, कपार फोड़ि के लिअ, हिनकर कपार फोड़ि के लिअ ई। से भान है। ओ ठीके कहैया, देखलथि है ओ ठाढ़ भऽ कऽ। ओहि जमीन पर तऽ हमहूँ कए बेर गेल छलियै यौ। जो अमीन आयल रहे, एक बेर नपायल रहे जमीन, खुट्टा सब कुछ गाड़ि देने रही। जी जी जी। हेयौ, हमर कहलामे है नपै अछि चारू भाग, बुझलियै? आ ई बीचेमे जाके खुट्टा गाड़ि जे देत से ओकरे टा एकटा ताकत छै कि आओर ककरो है? ई बात देखियौ। हाँ। जे सुनो, जे अमीन नापि देलकै जतऽ सीमा सरहद चलि एलै, अगर सीमा सरहद कात में होतै तऽ कात में खुट्टा गाड़तै। अगर बीच में अगर आयल छै सीमा सरहद, ऐ! बीचे में गाड़तै। हाँ, सही बात। सरपंच साहब, खुट्टा सोच तऽ नहि गड़ाइ छै तऽ टेढ़ भऽ कऽ गड़ाइ छै यौ। यौ, अहीं तऽ फैसला करै लए तैयार छियै, तहन फैसला करै लए जे तैयार छियै तऽ टेढ़ किया नहि रहै छै? यौ सरकार, देखियौ, बल धकेल काम कखनो नहि करी, बल धकेल काम कखनो नहि करी। जँ अगर आइ 4 साल 5 सालसँ हर साल अहाँके ओहि जमीन पर अहाँके लफड़ा भऽ जाइए, हर साल अगर मानि लिअ कि अमीन अबैए, नापिके सीमा सरहद कायम कऽ दैए एहि जमीन पर, हमहूँ कए बेर जाके देखलियैए, आ तब झगड़ा ओहि समय होइए जबकि ओहि जमीनके कोरा कोरी होइ छै। यौ, कोरा कोरी होइ छै सरकार, हम अहाँके बात मानलहुँ मजी ओहि बाड़ीमे जे चाहे हमरे धिया पुता चलि जाइए तऽ ओकर परिवार जे छै के ने जे चढ़ि बढ़िके किछु ने किछु बुझिते रहैए आ गारि केकरा कहैया भगवान। नहीं नहीं, हिनकर घर वाले हम लोग तोर में हगते बड़ बढ़िया बुझाइया सरपंच साहब आके। ना, ई बात तऽ उचित नहि हमरा बुझाइया की यौ। गलत बात। हयौ, तऽ ओकरे घर वाली हमरा कहाँ छोड़ि देलक? मार कर। आ पूरा घर वाली के तऽ हम छोड़ि देलियनि से जुलुम केलियै, बुझलियै? अब अहाँके सामने में ई बात कहै छै तब तऽ तो बात तऽ पकड़ियौ। हाँ। हमरा तऽ अहीं दुनू जे फरिएबै तऽ ओहिठाम किया ने फरिया लेलहुँ यौ? ई चारि आदमी बैठल छै कथी लए यौ? यौ, तब अहाँ चारि भाई के चरण में हम आयल छी ने। ठीक छै, चारू भाई के चरण में आयल छी अहाँ सब। चारि भाई बैठल छै, चारि भाई अहाँके जे नहीं नहीं, हिनके चारि भाई चिन्है छनि। नहीं नहीं, तोरे चिन्है छौ। नहीं नहीं, तोरे चिन्है छौ। नहीं, तोरा चिन्है छौ। हाँ, हमरा किया नहीं? अरे तोरा गर्मी भऽ गेलौ हे। हमरा किया नहीं? आहे, चारि भाई के बात। यौ सरपंच, नहीं नहीं, ई उचित नहीं भेल। यौ सरपंच साहब, देखलियै। एकर पंचायत नहीं है, एकर पंचायत नहीं है। अहाँ देखैत रहियौ। नहीं, एकर पंचायत नहीं अहाँ है। देखैत रहियौ। ई बल धकेल वाला जे अहाँ सब काम करै छी, ई पंचायत नहीं है। लड़ाई करल आँय। हाँ, ई पंचायत करबै लए एलियै कि अहाँ सब लड़ाई करै लए एलियै, तकर हमरा जवाब दिअ। अहीं कहू। हम कहे कि हम तऽ नहि, हम अहाँके सामने के बात केना अछि। हाथ चमकेलकै हमरा पर से अहाँ देखलियै देखलियै कि नहि? ठोंठ जे दाबि सुनो देलकै सुनो एखन। सुनो सुनो सुनो, एक बात सुनो। आँय, सुनो एक बात। आँय, आ चुप रहो, हम जे बजै छी से कनि ध्यान अहाँ सब सरपंच के आगू मे। अगर एहि पर अहाँ सुनू। सबके समावेश हैत तऽ समावेश करब, अगर नहि समावेश हैत नहि, ने, जी, हम तऽ करै दुनिया सारा छी, दुनिया छै अहाँ सब अपन सरपंच यौ पकड़। सरकार, अहाँके सामने में हम बात कल अछि। जोड़ै छी। देखियौ, उल्टे जे कल जोड़ै अछि से देखै छियै ने अहाँके सामने के बात। फरिया दियौ यौ। देख अच्छा, लियौ। चुप रह, चुप रह। देखियौ, कोनो काम बल धकेल नहि करी। बल धकेल काम जे करबै तऽ एकर उल्टा परिणाम होइ छै, बुझि गेलियै? अहीँके परिवार हुए, इनके परिवार हुए, एकरे बाल बच्चा है, अहीँके बाल बच्चा छै, अङ्गना घर छै, ओहो निकलै छै ओही बाटे, अहूँ ओहो अहूँके परिवार निकलै छै एही बाटे। तऽ जँ भरि साल अहाँके झगड़े नहि होइए आ जब अखाड़के टाइम अबै छै कोरा कोरीके, तब क्या झगड़ा होइए? नहि, कल में नहि, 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 कल में बगैर पानि देने से चलै छै। हैं? पहिने पानि देला से चलतै कि पानि देला से चलतै? बल धकेल काज नहि अहें करी। ठोठ सुनो। दऽ देबै। हम सुनो, नाम सुनो, के सुनो, चीजे सुनो। नहि छै। आ सुनू, एक मिनट हमरो बात सुनि लिअ जे एलहुँ पंचायत करबै लए तऽ सरकार, अहीँके चरणमे छी, अहाँ आओर जे करबै सएह हम एक राजी छी। बेर सुनू, एक बेर नहि सरकार, नारद हम जी अहाँके माथे पर छी। सुनू ने, सुनू ने, एक बेर नारद जी विष्णु भगवान के पास गेलखिन, कहलखिन कि जे हे प्रभु, हमें ये बताइए कि आप कहाँ कहाँ रहते हैं। तो विष्णु भगवान कहलखिन कि जे नारद जी सँ जे नारद जी, ई प्रश्न हमरा से अहाँ किया केलहुँ? नारद जी कहलखिन कि हमरा अहाँके ढूँढैमे कखनो कखनो परेशानी भऽ जाइए, तेँ लऽ कऽ हम अहाँसँ पूछै लए अयलहुँ जे अहाँके कतऽ कतऽ वास, कतऽ कतऽ स्थान अछि। ठीक ठीक ठीक। विष्णु भगवान कहलखिन कि जे हम हर जीवमे रहै छी। सही अहाँ बात। हमरा कतहु अहाँ ढूँढि लेब, हम ओहि जीवमे अहाँके प्राप्त। तब नारद जी कहलखिन कि तब तऽ अहाँ सरहोपाड़ामे रहैत हेबै। कहलखिन जे हँ, हम सरहोपाड़ामे रहै छी। कहलखिन ठीक छै, आब हमरा अहाँके स्थान ढूँढैमे गुमान कोई छोड़ि। तकलीफ नहि हैत। सुनो, एक मिनट, कोई तकलीफ नहि हैत, आसानी से अहाँके स्थान हम ढूँढि लेब जखन हमरा जरूरत हैत तखने। अहाँ हर जीवमे रहै छी, ओहि जीवमे हम खोजि लेब। एक दिन नारद जी जाइत रहथिन रास्ता धऽ कऽ या मानि लिअ कहीं मंदिर में पूजा पाठ करै लए जाइत रहथिन, जेना ई पचरुखी गाँव है ने, तऽ एहि रोड पर से एगो सरहा बड़ बदमाश रहै आ ओ सरहा रोड पर अपन खड़ा रहै आ चारि गो पाँच गो लड़का जे छै से ओहूठाम खड़ा रहै सरहा से हटि के, आ दूगो यात्रिको खड़ा रहै जे सरहा बदमाश छै, ई हटतै तब हम जायब, नहि तऽ भऽ सकैए उठा के पटकि दे। नारद जी जे ब्राह्मण के भेष धऽ कऽ जे जाइत रहथिन ने, तऽ एहिठाम जे एलखिन ने, तऽ कहलकनि हुनका, यौ बाबा, यौ बाबा, यौ बाबा, रुकि जाउ, रुकि जाउ, रुकि जाउ, रुकि जाउ। तऽ कहलखिन जे किया? कहलखिन किया? कहलकै हे, सरहा बदमाश छै। ओकरा तऽ नहि जाउ। काबर दऽ लेने रहथिन। नहि जाओ, नहि तऽ उठा के पटकि दे। नारद जी मने मने की सोचलखिन, ओहो, विष्णु भगवान तऽ हमरा चिन्है छथिन ने, जी। तऽ हमरा थोड़ी मारथिन? ओ तऽ जिनका मारलखिन मारलखिन, हमरा थोड़ी मारथिन। नहि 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 नहि। ओकर बात अहाँके अंठा देलखिन आ चलि देलखिन। चलि दे देलखिन। जाइत जाइत जे सराहके नजदीकमे गेलखिन कि सराह लेलखिन, उठा के पटकि देलखिन नारद जी के। नारद जी तऽ एकदम हड़बड़ा गेलै जे विष्णु भगवान शायद हमरा नहि चिन्हलखिन कि किया मारलखिन। अहाँके चलते हमरा कर कहलखिन जे सरहोपाड़ामे रहै छियै। कहलखिन ठीक छै। ओ चारि आदमी जे रहै छै, हाथ दौड़ले दौड़ले नारद जी के बचा देलखिन। बिहान जे भेलै तऽ फेर पहुँच गेलखिन विष्णु भगवान लग नारद जी। कहलखिन कि हे प्रभु, तऽ अहाँ एकटा बात बताउ, काल्हि जे हमरा अहाँ उठा के पटकि देलियै से हमरा चिन्हैत नहि रहियै? कहलखिन नारद जी, हम तऽ चिन्है छलहुँ जरूर, नहि चिन्है छलहुँ से वला बात, हम चिन्है छलहुँ, लेकिन एकटा बात कहू तऽ की तऽ कोनो काम बल धकेल अहाँ नहि करियौ। चारि आदमी अहाँके कहि देने रहए जे ओ सरहा बदमाश छी, नहि जाउ, लेकिन तैयो बल धकेल अहाँ गेलियै। बल धकेल गेलियै तऽ बल धकेलके परिणाम अहाँके उल्टा हैत। तऽ तैँ कहै छी जे अहाँ दुनू अगर मानि लिअ बल धकेल काज करबै आ काल्हि कहीं एहन भऽ जाय जे इएह लाठी उठा कऽ अहाँके कपार फोड़ि देत, इएह लाठी उठा कऽ अहाँके कपार फोड़ि देत, हेयौ तब तऽ मारामारी भऽ गेल। बात किछो लए नहि छै। अयो सरपंच साहब, अथा माय के कथा किया कहै छियै? हम एलहुँ अहाँ लए फैसला करै लए, अहाँ की कहाँ नून हरदी लहसुन अहाँ पढ़ऽ लगलियै यौ। आ हमरा दुनू गोरे के बझौने छी। बझौने नहि छी, अहाँ सबके जे बुद्धि दै छी से बुद्धि अहाँ सबके दिमाग में नहि घुसैया। हमरा सबके फैसला करू। तऽ फैसला जे करब तऽ इएह ने बुद्धि दऽ कऽ अहाँ सबके फैसला तऽ हमरा सबके सरहा पारा बुझै छी। चुप चुप। हे, हमरा सबके नहि फैसला करब तऽ जाइ छी हम सब। ई तऽ कहबै नहि जे सरपंच नहि छै। यौ महाराज, एकटा बात बताउ, ई शरीर फेर भेटत? जी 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 जी। भेटत नहि फेर? नहि की नहि। नहि? नहि, जब ई शरीर नहि भेटत, जब ई शरीर अहाँके नहि भेटत। चलू आब जे हम कहै छी, हमरा सबके अगर मानि लिअ कि बैठल अछि अहाँ सबके पंचायत में, तऽ चारू आदमी जे कहत से अहाँ कम से कम बात मानल करू। की यौ, कहियो ने अहाँ सब कुछ नहि बजै छै, झगड़ा सब तऽ लड़ाई कुछ केला से कहियो कुछ मिले वाला नहीं है। दुनू आदमी अपना विचार कऽ जे भी है। हम तऽ मानिए रहल छी। म म म म मान कहाँ रहल छै? म म म म म म करै छै यौ। एहिठाम बात होइ छै कुछो, अहाँके म म म म हेयौ, करै छै। एहि दुआरे मामा मामा कहलियै जे हम मानिए गेल छियै। नहि, नहि, ई- बजे खोट्टा किया गाड़ि दै छै बीच मे? अच्छा अच्छा, खुटा नहि गाते। दुनू आदमी के फैसला सुना दियौ सरपंच साहब। खुटा नहि गाते। अच्छा। खाली समझा बुझा दियौ दुनू आदमी के। सुनो, दुनू अड़ोसी पड़ोसी छी, बुझि गेलियै? झगड़ा झाटी केने कोनो फायदा हम नहि। कोना मरब छी यौ? ओकरा के चार बार विद्वान छी हम। अरे कोनो तऽ हम से नहि हम बुझै अहाँके छियै। कहै छी तैं आ तैं आ अहाँके हम करमे बकरी ले बिल बजबै छी। नहि नहि, अहाँ पढ़ल लिखल छी आ मूर्ख छी, तैं अहाँके मौगी के मौगी, हिनकर मौगी अहाँके कर में अगे आ अहाँके मौगी हिनका कर में अगे छै। छी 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 छी। धुत। नहि तंगे कहै छी जे बात से सुनू। हँ। आइ से दुनू अड़ोसी पड़ोसी छी, झंझट नहि करू, बुझि गेलियै? आ ई हँ, अथा मथा अथा माय के कथा नहि सुनू। दोसर बात छै, अहूँ अङ्गना से वएह बाटे जेबै, ओहो अङ्गना से निकलता वएह बाटे जेतै, बुझि गेलियै? आइ अहाँ मारामारी कऽ लेब, कपर फोड़ी कऽ लेब, काल्हि केस के सामने हैत तऽ कुछ फायदा नहि हैत, बुझि गेलियै? हीरो भाय, मानै छी बात? हाँ रे भाय, मानबो, तू मानबी? अरे बा, एते चढ़ के बात बजबी? देखियौ यौ, देखियौ, कनि सबदो के पकड़ियौ यौ सरपंच नहि, से साहब। नहि हैत। मिल जाओ, मिल जाओ। अच्छा, नहि, से कोई नहि बात हैत। नहि छै, अहाँ ले। आओर कहै छी। ले रे, बात मानबी? हाँ, मानबी। ले, हाथ मिला। हाथ मिला। वाह, दियौ से। चल, आइ के बाद दोनों अपन हेल मिल के रहब, फेर ई ने पंचायत के हाँ, नौबत नहि आबऽ देबै। दुनू जी जी, नहि मिलबै। एकदम। अच्छा। आदमी। झगड़ा नहि करब। झगड़ा नहि करब।